करू ग्राउंड के आ दियो सब चीज कहीं का चाय दलान जिंदाबाद। धन्यवाद अहाँके। बुझल कि आब खेनाइ लगतै तहन के हैप्पी बर्थडे, ऐसे पहले कोनो बर्थडे ने, भोजन के बेर में बर्थडे। मैथिली में रैप हो रहा है भैया, आप सुनिए ना। Let's go, let's go, दिल खुश कर दिए पन्ना भैया के लिए जोरदार ताली। Let's go. बोल दिया जाए। कहियो ना हमरा डर होइए, हमरा कोनो डर होइए कहियो ने, की दिक्कत। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी अपन बर्थडे सेलिब्रेट करै लए चाय दलानमे, तऽ पहिले तैयार भऽ जाइ छी और चलै छी। तैयार भऽ गेलहुँ हेँ और आब चलै छी चाय दलान। ई सब अहाँके पोछि पाछि कऽ साफ, आ ई वाइजर उठले छोड़ि देने रहै। हाँ चलल जाय, चलू भाई। जा भऽ गेलहुँ हेँ मधुबनी लेल। और अखन अहाँके पूर्णतः सूर्यास्त नहि भेलै, कनि कनि सूर्यदेव देखा रहल छथिन। I remember the bad days. Do you? क्या है चिलैक्स, मतलब चिल होके पार्टी करने आया है, ऐसा ही है। बजाते हैं भाई, तुम्हारे के लिए व्यवस्था की है, टेंशन नहीं लो। जरूर जरूर, इसके बाद कौन गाना बजता, हाथ में कटा माथ में होता जब। अब मैं भी बात नहीं बोलूंगा, पहले इसका गाना बजाया। गाना बजा दो एक बार आप लोगों के जोरदार तालियों के साथ इस बच्चों का। अब हम लोगों को इस प्रोग्राम को आगे बढ़ाना चाहिए। क्यों बढ़ाना चाहिए? क्योंकि बहुत सारे ऐसे लोग हैं जो कुछ दूर से आए हैं, कुछ यहाँ लड़कियां हैं, बहनें हैं, भाई हैं, जिनको हमेशा फ्री नहीं रहते हैं बाहर आने के लिए, तो प्रोग्राम को हम लोग आगे बढ़ाते हैं। आगे बढ़ाना चाहिए, आगे बढ़ाना चाहिए। बोल दिया जाए। कहियो ना हमरा डर होइए, हमरा कोनो डर होइए कहियो ने, की दिक्कत। हमारे प्रणव भाई का एक रिक्वेस्ट है कि हमारे बीच जितने भी दोस्त हैं हमारे, वो सारे बच्चे बेकहल नहीं हैं, सबको 10 बजे तक अपने घर पहुंचना है। हाँ। है या नहीं? सब हमरा जेना बेकहल थोड़े इस प्रोग्राम छै। को आगे बढ़ाते हैं। ए, आप टेडी लोगों के बियर। बीच इस हमरा चौखट से मंच पे जियो हमारे बीच बादल और हर्ष आर्य। है नाची ना तू। इसके मैथिली में रैप हो रहा है भैया, आप सुनिए ना। आप गायब रहेंगे तो कैसे चलेगा। हाँ let's go, let's go, दिल खुश कर दिए पन्ना भैया के लिए जोरदार ताली। Let's go. सबसे पहले आपको हम बधाई देना चाहेंगे क्योंकि आप लोग मैथिली में गाना और ये रैप वगैरह उसको प्रमोट कर रहे हैं, सबसे बड़ी चीज़ है। बाकी हिंदी भोजपुरी बहुत अच्छा प्रमोट हो चुका है, हमारा मैथिली भी बहुत छोटे से एरिया में है, तो इसको आप लोग ही प्रमोट कर सकते हैं। हम भी कोशिश कर रहे हैं, आप लोग भी कोशिश करिए। और बाकी बहुत सारे भाई हैं यहाँ पे क्रिएटर हैं जो कोशिश कर रहे हैं। सुनाइए कुछ अच्छा सा एकदम जोरदार ताली हो जाए। Let's go. हो गया, बजाइए बजाइए। हाँ। हरसारिया मिथिला के राजा। ए let's go Harsaria. ए मिथिला के राजा। ए बिहार 32। हम मिथिला के राजा, मधुबनी के घर, सबसे जे प्यार चाहे छोट चाहे बड़, सबके लेल इज्जत नहीं केकरो से डर नहीं। बाहर के लड़का हम थाना चौकर, यानी बात सुनू हमर अहाँ जाइ छी कतऽ। हम प्रेमी छी अहाँ के जे सबके पता ने, कोनो नशा बस देलो बता, प्रेम के लो अहाँ से ने कोनो खता। दिल आ छियै त मिथिला छै जान, माता सीता के भूमि सोना के खान। मिथिला के लड़का आइ दैया जुबान, छोड़ देब कलम जे हम करब ने नाम। हम मिथिला के राजा, मधुबनी के घर, सबसे जे प्यार चाहे छोट चाहे बड़, सबके लेल इज्जत नहीं केकरो से डर नहीं। बाहर के लड़का थाना चौक घर, हमर थाना चौक घर, हम मिथिला के राजा, हमर थाना चौक घर। ए घूमे ला चलू ना काली मंदिर, काली मंदिर पर माता के दर्शन करब संग, माता के चरणों में शीश धरब हम, माता से मांगब धरती के भिक्षा, उनके से शक्ति छै उनके से इच्छा, आगे बढ़ी के बस करब प्रतीक्षा, उनके सम्मान बाकी दादी के शिक्षा। हम मिथिला के राजा, मधुबनी के घर, सबसे जे प्यार चाहे छोट चाहे बड़, सबके लेल इज्जत नहीं केकरो से डर नहीं। बाहर के लड़का हम थाना चौक घर, हमर थाना चौक घर, ए हमर थाना चौक घर। All the way from Madhubani Bihar, Harsaria. Let's go. ए ए let's go, let's go. एते बढ़िया गाना गेल के आवाज कहाँ भेलै? एक बेर आवाज करो तनिका नाम पर। पानि आबि गेलै पूरा। केक काटैसँ पहिले तेहन पानि भेलै, देखियौ मौसम विभाग पूरा गड़बड़ा देलकै, कोनो पानिके आशंका नहि रहै। ए देखियौ पानि भऽ गेलै, लेकिन ई सब मचेने है अखनो, छै नहा रहल छै। केक कटैसँ पहिले अंधाधुन बरसात। उम्हर हुए लोक सब हुए, देखियौ ओहिपर असली चिलैक्स पार्टी इएह सब कऽ रहल छै। देखियौ सब पानिमे भीज रहल छै। अच्छा ऊपर में अखनो फ्लैश लाइट जरि रहल छै ऊपर वाला। बारिश करवाए। हैं? आप बारिश करवाए। अरे बारिश हम करवेलिया नहीं, वो गाना नहीं छै मेरा यार, कौन चले हो? अरे वो उसका नहीं है, बी प्राक का गाना, मेरा यार बारिश की जाए, एक ठो गाना जो यार हंस रहा है बारिश की जाए। मेरा यार हंस रहा है, बाप के मेघ छै बरसा दियो। ई खूब नहेलक है ने उच्च पार्टी के मजा ले ला। चिलैक्स हैं? पूरा चिलैक्स पार्टी में बहुत ज्यादा चिल किए हैं और देख ही सकते हैं पूरा एकदम चिल भीगे तो हुए हैं। ऐसा किए हैं जो आप नीचे में उंगड़ा रहे थे, ऐसा था क्या चिल कर चिलैक्स पार्टी है। पूरा चिल भ गेलै ई सब। आ एकटा कहलकै मेरा यार हंस रहा है बारिश की जाए, बापे के मेघ छौ जखन मन तखन बर्दाश्त कर ले। वाह लाइन ताइन सब कटि गेलै, बहुत कष्ट। 200 के वाला केक नहि कटेलै, एहिसँ पहिले भगवान खौझा आ गेलखिन। वर्षा धऽ कऽ तत पानि भेलै है विचित्र। ओना जरूरी छलैए, अगर सही मायनामे देखल जाय केक तऽ एके दिन कटितियै, लेकिन आम लीची बड़ झड़ै छलै कलममे, बहुत टेंशन। देखै छियै 50,000 फोटो लऽ रहल छै। देखै छियै एम्हर देखियौ माहौल देखियौ, आ कए आदमी अहाँके एते उत उत करै नीचामे ओंघरा ओंघरा कऽ घिसियाएल है। आब केक कोना कटबै? केक कटबै ने भाई, लेट हो छै। आब 8 10 आब नहि बरस यार, ऊपरेसँ होइ छै से देखै छी। लाइन आबै के खुशी देखियौ। रे केक कटेतै कि नहि? काटि दिए, काट दिए ना केक की मनुख केक हे मरि जेतै रे एना नहि। हाँ एते पानि के बावजूदो एते लोग बचलियो, सब रुकल रहे घर जाय लए। राहुल भैया आराम भेल पहिलेसँ? रिलैक्स पार्टी में अहाँके बेसिए ठंडा गेलै पानि भऽ कऽ, फेरसँ लाइन वापस भेलै है। कते पानि भेलै से देख रे, कनि पानि उड़ाही तऽ पैर लऽ कऽ देखियौ कते पानि भेलै। हाँ काटबे एकरा काटबे। नहीं नहीं केक कटेतै, एकरा नहि कटेतै। एकरे काटबे। नहीं नहीं बस। ई केक हम सब एतऽसँ मंगेलहुँ। एकरा स्पेलिंग तक नहीं लिखल भेलैए, ब्लॉग्स के स्पेलिंग। हमरा निवेदन रह जे पढ़ल लिखल आदमी के राखू काउंटर पर। ई अहाँके ई जे छै ने, तऽ ई नहि लिखेतै। एकदम सरल अहाँ सब काज करै छी। मतलब क्या ब्लॉग्स तक किसी को भी पता है, ई लिखऽ तक नहीं एलनि इनका बोते, अहाँ गड़बड़ा गेल। फूकै के नहि छै, मिठाइ लऽ जाइ छै। पकड़ो। Happy birthday. हमरा हम हम हरदम खाइ छी, हमरा पर फोकस नहि करू। समय समय पर। कैमरामैन फोकस करो। राहुल भैया के लगवा के चाही। छोटका भाई मना दे, मारा फोटो लेबै मना ना। ए 100 ग्राम, ए मारा 100 ग्राम, 100 ग्राम काटा। आबे आबे आबे, welcome ground के। आबे आबे। हां, सब चीज 100 ग्राम। कहीं का चाय दलान जिंदाबाद। ई सब जे केक लुझला के देखियो, मुंह कान देखे कर, अरे बाप रे भाई, सब असम हे। तोरा मुंह साफे छोड़ू हे, एकर मुंह देखी बा, मुंह साफ छै। ठीक छै, आब आब तू सब ठीक लागे छै। आब सब घर पर चलो ने, मैच छोटिया देतो घर पर। चलिए जाए ना घर घर पर मैं बाप। अहाँके आखिरकार भोजन के व्यवस्था आखिरी में भेलैए, लास्ट। धन्यवाद अहाँके, धन्यवाद। जहन बुझल के आब खेनाइ लगतै तहन हैप्पी बर्थडे। ऐसे पहले कोनो बर्थडे ने, भोजन के बेर में बर्थडे।